मोबाइल हमर। बड नीक, बड नीक कइने छ यार, मुँह कान ने फोड़ि ले। ए चुपचाप रह, पर मोबाइल ना, मोबाइल ना, सब अभी हमरे पीछा सब अपन ना। टिफिन फोन लगा। आई हो तोरा के आँख नहीं छो, आन्हर छो, फोन लगबा अपने। मुझे फोन लगा था सुन जी। ला। हेलो टिफिन जी रहो, खुश रह। अरे तोरा किनको दिमाग नहीं हो? कथी भेली है कनिया के जो पठा देने छै नहिरा, अकेला नहीं छै आब घरे। हाँ बड़ नीक करै छै, ओहे रहतै घरे, केओ काम काज करे वाला नहीं, मामा मामी के दिक्कत हो जाए, पठा देने कनिया के हिया। हाँ तू ने बियाह कर। देख पीपी, देखी सब आदमी यहाँ बियाह करला फोर्स कर रहलो, हम बियाह नहीं करबो, जल्दी से कनिया के हिया भैया। नहीं कर। जा। इला दिमाग के चोट लगे सब आदमी। ला बा, ला क्या हो क्या हो पीपी? हेलो हाँ बउआ रो, ठीक छी? हाँ बियाह के बात भैया के करब छी ये बे नहीं हैं? अच्छा ठीक है, तो कमैते रह। हाँ ले धर। देखलही आ हमर तऽ बात चलकाओ, उ तऽ सार हमर बेटा है बेरो, हम तऽ तोहर बेटा। कते मुँह फाड़ै छी, केकरो बेटा है अखने मुद्दा पाया। भगना बाबू तोरा से बात करऽ के तो दलान में चल। आप कौन बात करे हो? जरूरी काम है भगना, चल हमरे शपथ हो। तो चल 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 तार निकम्मा चल तोरा से बात कर के बैठ। कथी कहै छै कह ना। कहता केना मेना के चोट लागि गेल, दुखाइ है? दुखाइ छोड़ न, बात कथी से कह ना। देखी ना कथी कऽ कऽ अयलै। हम कहै छियौ बौआ, आइए आयल छलैया लड़की वाला, देखलियै लड़की दुर्गा रूप बड़ सुन्दर। भगना बाबू हमरे सब पता बियाह कऽ ले। ठन गई छै ना जो बियाह शादी वाला बात नहीं कर, दिमाग में नहीं घुस जाओ। ए या तो बिख भऽ गेलै ना, भऽ गेलै। हमरा से तो बेसी बिख भऽ गेलै ना। तोरा सबके ओहि सिवा दोसर बात सुझेबे नहीं करियो, बुझले ना? खाली बियाह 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 नहीं करे के बियाह हमरा। दैबा रे दैबा। हेलो ने यार। रे दैबा रे दैबा, या मर जाए या नहीं जिया, कपार फोड़ लेबो हम नहीं जिया। पहिला सन के छै हमर बात तो नहीं करबे ना, मामा मामी आई दिन के लागे पोसल का कत गेलो, या अब नहीं बचबो हम, हमरा मरले ने फायदा हो। या उठो उठो, हम नहीं करै छियै। डरामा कर, डरामा कर तू सब। हम मर जाए, हम मर जाए, बिया फसला। अब उ ने बियाह कर देबै कि हम मरबै? हम मर जाए, ओते दिन से पोसली पालली, अपूत कपूत भ गया। लो हमरा मार दो, पकड़ो। और ती करू छोट चाबू। खराब कर देने हमरा। मार दे, मार दे हमरा। नहीं हम नहीं बच, नहीं बैठू। कह बैठ, कह की भेल, की भेल भगना बाबू, हम मर जाबो से कहि दै छी। तू केला मरबे? मरक मन तऽ हमरा कर गया, तोरा से मुंह देख के वो नहीं कह सकै छी हम। हम कहै छली कुबरी वाली के ई बात केना मानतो, अपन बेटा से बात मानता, अपन बेटा है तो तब बात मानतो। हाँ, कोई के जनमल कोई अपन वही है। बस बस बहुते बोले तू सब, कथी बुझी छो? हम तोरा सबके नहीं मानै छियो, और तोरा सबके मुंह देख के अभी तक हम जिंदा छी, बुझला ना? अरे अरे के लिए ब्याह शादी कर ना? हाँ कोई बात, तू सब जेकरा से ब्याह करा दे, कुत्ता बिलाई बानर केकरो से ब्याह करा दे, हम ब्याह कर लेबो। भगना बाबू, ब्याह भगना बाबू, कुत्ता भर बिलाई कइला के लड़की है। हाँ सेठ के बेटी है। देखता ओ काल्हि खन जे होटल में देखने रही, होटल वाली। ए ओकरा के बात करी? हाँ हाँ कोई रहो हम मतलब नहीं, बुझले? तू जेकरा से कब तक हम ब्याह कर लेबो। भगना बाबू जोड़ी तोरा में मिली, ओकरा हम तुरंते फोन कऽ दै छियै। हाँ। ओ कथी कहलकै जे होटले में जमे व्यवस्था करबी आ ओहिठाम बियाह करेबी। कतौ कुछो कर, हम मतलब नहीं, तू जे कहबे से हम कर लेबे। हमर खुशी तऽ खत्म भऽ गेल ना, कम से कम तू सब तऽ खुश रहबे। रे तऽ हे जे तऽ हाँ, देखलियै देखलियै कते बढ़िआँ सँ मना लेलियै ना। बात तऽ मान गेलै भाई। बाजे नहि मानलकै, हमर डिरामा सब ओ मानलकै। तऽ घर वाली के कर छी, हमर छी ने। अरे कुत्ता बिलाइ कतनी तऽ कहलकौ आ तोरा हमरा कोई बता तोरे कहलकौ। तोरे को मूड खराब नहीं कर। अभी कते बढ़िया मूड बनल है। बियाह के, बियाह के बाद फाइनल कर ना, फोन करके जाओ। हाँ तो जो हमरा ला एगो साड़ी किनने आ जो। रहबै के जेना बुझाइ इहे नचते खाली। 15 लाख रुपया के जोगार लहंगा लगाई। हाँ तो ठीक है। कब भेटते दोनों हाथ में पेन का छपका ठगला बाबू के बियाह होटल में बैठ का खाए। हाँ ये कतऽ गेली? भगना बाबू जल्दी से पहिला न माला। कथी मुँह देखै छी? पेन्हा ना। बातो नहीं पूछी। माय छी माय, हमरा ई सब ठीक नहीं लगैया। होटल में कते नीक करती विवाह शादी सब अइते जइते, गांव समाज के सब आदमी देखते की जे छै, हमरा एको रति ठीक नहीं लागि रहल ई बियाह। बौआ ओहि सबके झंझट नहीं कर। देखी एक बाटी के बियाह नहीं ने है, दोबारा बियाह। तो दोबारा बियाह में ओते ढील ढाल करब, ओहि साथी में बहिन के ढोबे दऽ देबै, कते निमन बात होतै। उहे तो कते बढ़िया होटल में बियाह होतै, तोरा हर बारी रहे चटनी मंदिर में बियाह होतै। चुप न कैला डरामा, मुंह में लाठी घुरा के मार देबो। भैगना के बियाह करबा त नीक से करबा ना, ये खाली मारे झगड़ा पर ध्यान रहे हरदम। कते बढ़िया सुरक्षा हमर होटल में बियाह होतै। एकरा कुकुर के चाल नहीं छूटता, जखने तखने खाली मार करे ये बौआ। चुप ले चुप जा बेरा ना किला। ए मामी कैला भेजा गरम कर छम्बा, हम तो भाग जेबो। कैला या ना भगना बा, मामा के देखो ना नंगरी पठार भ जाइया। हैं अरे माय चल जल्दी गीत तीत गाना बियाह करे ना, चल ना जल्दी। या छले गीत गा झगड़ा। यारे छोटी सुकुमारी दिया के नानी नानी के सिया में लाखो मोती हार हे यारे छोटी सुकुमारी दिया के नामी नानी के सिया में लाखो मोती। रे माला पेन्हा ना, बात नहीं बुझे है। कथी पूछा के छी? पेन्हा ना, पेन्हा ना तो ही पहन पेन्हा। हाँ या लाई सुबह के लगन मा सुबह हो सुबह, ये लाई सुबह के लगन मा सुबह हो सुबह। हे दोनों क्या गेट में गेट माइन बा। हाँ आ एना काते काते घुमा। हाँ रे भाई ना बा रे माला पेन्हा देली घूम फिर कर ले ना। ई पकड़ू ना बौआ, ये पकड़ पकड़ू ना। मंदिर है, मंदिर में कहीं घूम का मन सकोर लाग। हाँ जा जा। या लाई सुबह के लगन मा सुबह हो सुबह, सुबह होलू पापा सुबह होलू पापा सुबह होलू पापा सुबह हो सुबह। या लाई सुबह के लगन मा। बाबू हाँ। हमर एकलौती बहिन है, कोनो किस्म के दिक्कत नहीं होना चाहिए, से बात बुझ लियो। अरे बाप रे बाप, केहन बात कहै छी। हाँ अहाँ बहिन के कोनो चीज के दुख तकलीफ नहीं देब। अहाँ बहिन के हम बेटी जकाँ मानबै, पुतहु के बात तो छोड़ दू। से है बात हाँ। ध्यान देबै। होते चिंता नहीं करू। हाँ कौने नागर के सेनुरिया सेनुरा बेचे आयला हे या हे कौने नागर के कुमारी दिया सेनुरा बेसाला हे। माय छी हाँ। हमरा ई सब ठीक नहीं लगे। माय जी कमती में एकदम बढ़िया जगह होटल में बियाह शादी जे होते, 400 500 बराती रहते, बाजा बजते, कते नीक होते। कथी अहाँ करै छी? हमरा बहुत टेंशन भऽ रहल है की। अहाँ शांत रहू बौआ, कते बरियाती के अहाँ खिया सकै छी। तो 200 400 500 जे होते से सब होते गाँव समाज हाँ के सब। 500 यहाँ राखू, 500 के बरियाती के 150 के 300 के प्लेट जोड़ कऽ ढौबे दऽ देब। खाली कैला खर्चा करब? भगवान ढौए से सब चीज भऽ जाइ। ढौआ सब कुछो नहीं होइ है, बहिन तक सुखी में रहत ना। हैं से हे बाबू अहाँ एना किया करै छियै? अहाँ शांत रहू ना। बौआ ओहिना हमरा सबके कथी भेलौ? केना तो कथी भेलौ? कतऽ बजै छी? हे का दिमाग में है? ई मंदिर है, मंदिर में 10 आदमी आप जाप करे है आ तू ए बीच में खाली दहेज के बात केना कर छी? अच्छा, कोन ठाम के बुढ़वा है, नहीं कहबै तऽ केना मानतै? तोरा मालूम नहीं है दहेज लेना या देना कानून अपराध है। क्या माय के पकड़ के तो जेल में थुइन दे तू। सारा तो कोनो झगड़ा के नहीं छै तो पहिले कह चाही ना। हमर बात तू एको बार सुनबे नहीं करै छ। कोन हे वाला तोरा बुझल नहीं है। आइ काल्हि देखै छी कहिए दहेज लेना या देना कानूनी अपराध। हाँ। लेकिन तैयो तो लोग तोर घुसकी त ढौआ लिए ली। ए हमरा विचार से कथी दहेज लेनाइ बंदे कर दू। बंद करबै आगा पाछा, लेकिन मोटरसाइकिल आ सोना जे गछबै है। हाँ। सेहो लेनाइ पाप है। तैयो अहूँ सब ने दहेज ले। हाँ, तऽ दहेज लेनाइ आ देनाइ दुनू पाप है, ई अपराध है। आ हम सब वीडियो में कहि दै छियै 15 लाख 17 लाख, तऽ यहाँ सब ओकर अन्यथा नहीं ले। हाँ। हाँ, ये या तऽ जमे गौआ के कहि देलै, दर्शक सबके कहि दे। हाँ। पुतहुआ अकेले ना चलू ना। चल ना भाई, तू अपन कुबरी लग खाली चलैत रहै छी। मरब इन्ने रैसे देब हम। हैं, देख हमर मूड खराब नहीं कर। कुबरी जब पटकि देब ना तऽ थौआ थौआ भऽ जायत। क्या कहि मेहमान मामा मामी के समझाओ ना केना करे ब्याह शादी में हर हर खटखट, हमरा बहुत टेंशन भऽ रहल है। देबो ओकरा सबके छोड़ू, सब दिन से ओहने होइ छै। ये छोड़ू छोड़ू ई बात सब छोड़ू। साइड चल बौआ चल चल। ना तो बड़ुआ गाड़ी पर ला। दुल्हा काता हो ना पाया बा राजा जनक जी के एक बेटी है सीता, एक बेटी है सीता, से हो कोना सासुर जाय, से हो कोना सासुर। कनिया भाई के गोर लगला ना विदा करी भरी, गोर लगला भाई। नहीं कर सपोर्ट बोल छोड़ जा चल। हेलो नहीं बौआ क्या गोर लगही ना जट साहब के? चुप चुप, सब बेटी ससुर जाए है। चुप नहीं काम बौआ। गोर लगा गोर लगा, लेट हो या घरे वाला होता है। कतेक पर धरफड़ी तोरा काटी लागल है। रे चुप ना, पुतहुआ जाता हो तो फरी नहीं हो। चलो भऽ गेलै भऽ गेलै। चल खुश रहो भगना बाबू, खुश रहो। चुप चल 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 चल। ए गरीब वाला है, ए गरीब के नहीं करा जल्दी से, ये नहीं करा। हाँ चल कर।